अस्सलाम वालेकुम सरोजनी जी, खैरियत से हैं। देखिए ये हमारे सरोजनी मुंह झाँपी हुई है। ये सरोजनी छोटी वाली सरोजनी है, लेकिन मुंह झाँपी इसलिए कि इनको दूल्हा जी जो है बिल्कुल मना कर दिया है बात करने से। ये देखिए हमारा सर बेटी है, देखिए बेटी, इसके छोटी सी गुड़िया है, इस गुड़िया को दवाई चलता है। हम ऐसे हम खुद भी डॉक्टर हैं, लेकिन ये हमारी सरोजनी हमारे नहीं रहने के कारण से कोई अच्छे डॉक्टर से देखवा के बुआ के दवाई लाए हैं। अब माशाल्लाह ये ठीक भी हो गया है अच्छी तरीके से। हमको हिंदी नहीं आती, लेकिन हिंदी इनके साथ इसलिए बोलते हैं कि हमारी सरोजनी पूरी हिंदिए समझती हैं। लेकिन सब अहाँ सब जते आदमी छी सब ई वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा लाइक करब आ ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब। आ देखियौ हमर सरोजनीके घर केहन छै। अखन घरके प्लास्टर होयवला छै। देखियौ सोफा सेट पलङ्गड़ी सब लागल छै। आ देखियौ नीचाँमे किया सुतै छै बुझै छियै? ई छोटकी बौआ ओंघरायके चलते। देखियौ खाँसी हो रहल छै बौआके। ज़्यादासँ ज़्यादा लोग अहाँ सब वीडियो हमर देखू आ ज़्यादासँ ज़्यादा कमेंट बोलू। आ ई हमर सरोजनी मुँह नहि खोलबै, मुँह नहि खोलबै। ई हमर सरोजनी जे मुँह कान नहि खोलत। अहाँ सब कितनो कमेंट बॉक्समे किछो लिख देबै तऽ मुँह नहि खोलत, बुझलहुँ ने। हमर सरोजनी बिल्कुल मुँह नहि खोलै छै। आ ओकर दुल्हो कहने छै कि बड़ बहनोइ लमन मुँह नहि खोलबऽके चाही, बुझलहुँ। हमर सबके इज्जत भी चाहिए। मुसलमानमे ऐसे भी ने सबके पर्दा रहना जरूरी रहै छै। अहाँ सब ज़्यादासँ ज़्यादा लाइक करू आ ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू। आ देखियौ एगो बेटी छै आ एगो गेल छै गुड़िया। केकरा साथे घूमे गेलै? केकरा साथे घूमे गेलियै?